भरि दिन खाली घरमे बसियाल रहै छै। ई नहि कहै छै कखनो जे कोनो काम धाम कऽ दियै, या तऽ घरमे बैसतै या नहि तऽ बाहर भऽ जेतै। देखियौ देखियौ, हे की भऽ गेलियै? हँ, कतऽ किछु से किछु खा लै छियै आ पता तकर बाद नहि। अथी करऽ लागै छै उल्टी। सर बहुत घूम रहा है, चक्कर चक्कर सा आ रहा है। हँ, तऽ एनाहिते अहाँके बैसारीमे सर घुमैया, चक्कर आबैया। एक बात अहाँ कहू जे काम धाम नहि करबै, काम धाम नहि सिखबै? भए देख मन नहीं रहल लग यऽ। रहा अभी, काम उम करने का बिल्कुल भी अच्छा नहीं लग रहा। अहाँके एतेक अच्छा नहि लागैया किछो? भए रिश्ता देख रहल यऽ। कहाँ रिश्ता देख रहा हमरा है? की पता कहाँ बात तऽ हम एखन कहीं कऽ रहल शादी वादी छी। नहीं करने वाले हैं। शादी नहि करबै तऽ सब दिन एतै रहबै बैसल, से कहू? हँ, मुझे भी शादी वादी नहीं करनी है, बता तो पहिले अहाँ रही हूँ। बैसू। देख अहाँ भाभी, हँ की? मैं पेट से हूँ, इसलिए मैं अब शादी नहीं करना चाहती। हँ, मैं पेट से हूँ। अहाँ की बाजै छी से अहाँके पता अछि? पता, आप जब शादी का बात बोले ना, मुझे बोलना पड़ा। हे, दिमाग खराब भऽ गेल। हँ, ककरा कहै छै पेटसँ से बुझै छियै? अपने लोक सुनतै तऽ लोक हमरा ठोकेकर। हाँ, पर मैं प्यार करती हूँ। ककरासँ? फुचका लाल से करती हूँ। हे भगवान, हे भगवान, नाक कान अहाँ कटा देबै, बुझलहुँ ने? हँ, आइए भाय कहै छलियै हमर बहिन बड़ नीक। वहाँ रिश्ता मत देखिए, फुचका लाल से शादी करवा दीजिए। भाय जे सुनत ने तऽ मारि देत, अपनो जहर माहुर खा कऽ मरि जेतै आ तकर बाद भैया को अहूँके मना मारि देत। लेना अपना। कथी के हम मना लेबै? बोल देना हँ, कि शादी एहि करवा सबके दो लेल हम फुचका नहि लाल। मनायब, ठीक छै ने? ओ अहाँके कोनो ई नहि जे कोनो चीज लैके यऽ जे हम मना कऽ हम दिया दी, आप बुझलहुँ? थोड़ा समझाओगे तो समझ जाएगा। हँ, तऽ अहाँ अपने समझेबै। ई जे अहाँ किरदानी कऽ के एलियै हँ, अहाँ कोनो लाज लिहाज नहि होइए से कहू? आइये ओते देखैत नेंगराके बेटी सब केहन केहन जवान जुआन छै, अहाँसँ बड़का छै, आ ओकर सबके बियाह नहि भेलै हँ, आ से अहाँ वला चालि करै छै, पढ़ै छै, लिखै छै, सबटा करै छै। हँ, आ अहाँ कखन की उमरे भेल छलियै? अहाँ जे ई काम जे केलियै हँ से टोल पड़ोसके लोक हमरा बारि देत कि नहि बारि देत? वो बात आपका ठीक है, लेकिन मैं उसके बगैर रह नहीं सकती हूँ। हँ, तऽ नहि जे रहि सकबै ने तऽ भाय आबैए ने तऽ भायके कहबै, बुझलहुँ? ओनाहिते अहाँके छै ने, ई लैके ई लैके तऽ जेना तेना कऽ कऽ अहाँके दैए पड़ैए। कथी भऽ गेल? फेर ड्रामा हेतै। कथी मीटिंग करैत रहै छी? लाबू हँ। कनि खाय पीबै लए लाबू। खेनाइ एखन नहि बनलै, मीटिंग करैत रहै छी। तऽ की छौ ये फक्का फुक्की? तऽ लाबू ने तऽ। अहाँके मतलब हरदम भूखे लागल रहैए की? हँ, घरमे तेसरे नाटक भऽ रहल हँ। कथी नाटक भऽ सएह गेलै? कहि रहल छी, बहिनसँ पुछियौ ने की भऽ रहल यऽ। कथी कऽ देलियै हँ? आब अखने कहि दै छी मरा, अब घर से नहीं निकलऽ के छौ, बुझली? रिश्ता देख रहल कहाँ छियौ। रिश्ता उस्ता नहीं देखने, मैंने भाभी को बोला रिश्ता उस्ता कहीं ना ओ देखे। नहि करत बियाह कैला दान। नहीं करते मुझे बियाह? नहीं करना है शादी वादी। केहन सुंदर घर दुआर छै, आ फालतू के ड्रामा। मुझे नहीं वहाँ कर। नहीं करना, फुचका लाल से शादी करवा दीजिए। कथी? फुचका लाल से। गई मार खेबा तू। ई ई न मारि खेबा एतबे तू। नहि, एतबे बात नहि छै, ई नाक कान कटा कऽ राखि देलक। कथी मुँह नाक? काली कारी कऽ कऽ कथी? बैसल, ठीक छै गई ने? खुलि के बात, कथी भेल बा? मुँह कारी कऽ कऽ बैसल। मैं पेट से हूँ। कथी? पेट से हूँ। कोनो बाजै तैयो कोनो लाज होइ छै? कोनो लाज होइ छै बाजै? हँ, बुझै अपने छी टोलक लोक सब बुझै छी कथी सुनतै बाजै तऽ छी सब तू? की कहतै? हैं? आयो ओते नेंगरा के बेटी सब देखत, कते कते जवान जुहान छै, एकरा से पैघे छै, बड़के छै दुनू बेटी। हाँ, तऽ एकरा खा हाँ? देबै हम, बुझली? खा जाओ, पर नहीं। उसी से शादी करवा दो, मुझे कहीं और नहीं करना है शादी वादी। एक तऽ जहर मत माउर देखो राखि रिश्ता दऽ दियौ, उस्ता। ठीक छै ने? जखनी कोई एहि फायदा तरहके नहीं है बात अगर करै ऐसे छै। करोगे तो मैं उसके साथ भाग के चली जाऊंगी। एकरा कोनो लाज लिहाज नाक नहि कान होइ कटा छै। ऐसे बढ़िया तऽ भाग के चलि गेलै क्या, बुझला? हैं? कुमारे में जे पेट में बच्चा जे कऽ लेली है, हैं? जीवा तऽ तो समाज सब। आये, आ ई सब के के बुझै छै? हँ, कोई नहीं, बस वही और मैं ही जानती हूँ। झूठ नहि बाजू, ठीक छै देख, ने? किसी को नाटक नहीं नहि कर। पता बड़ा है। भरोसा कनियो रित्ती भरि नहि रहल। किसी बुझला? को नहीं पता है। कहि रहल छी, ककरो नहि पता छै? कते दिन तक झँपबै लोकसँ, से कहू ने? पर मैं उससे शादी कर लूंगी, मैं उसके साथ ही हँ, तऽ रहना तहन किया ने शादी कऽ लेलहुँ? जा कऽ लैतहुँ हँ। हँ, तखन हमरा सब किया गाँव कहै छी? समाज में कहू बियाह भेल यऽ, हैं? सोचे थे कि आप लोग शादी करवा दो हँ, मुझसे। अहाँ चलि एबै कतहु मुँह कारी करा कऽ कऽ आओर हमसब बियाह करा देब ओकरासँ। तू गर्मी नहि तऽ मरि जैता, एहिसँ बढ़िआँ मरि जैता, बुझले? समिता हमर बहिने नहि छलै। ओकरा फोन करी तऽ। ओकर छोड़ाके थोड़े नंबर छै, ओकर मायके नंबर ओकर छै। मायके नंबर छै, आरामसँ फोन कर ने। ओकर मायके नहि किछु कहबी एखन। हैं? सही सही अथी भेला ने? हैं? मैं क्या एते करूँ? विश्वास करै छलौ तोरा पर, हैं? देख, बच्चा के गिरा मैं दही। नहीं कर सकती। झाँपि गए, जीवन नहीं देते हमरा समाज में क्यों। मुझे नहीं पता। बुझले? जीने देगा नहीं देगा, पर मुझे नहीं करना है हमर सब। परवाह नहीं छौ ने? घर के परवाह नहीं छौ तोरा? हैं? खाली अपने जिद पा रहल छी। मुझे नहीं करना है कहीं और शादी वादी कुछ भी हो। कऽ देलियै कर सकती फोन। बच्चा उच्चा भी नहीं ला सकती, कुछ भी नहीं कर सकती। तऽ नहि तऽ बच्चा की करब खेलायब दादा से जिद हमरा सबके करोगे गिरेबै तो हमरा मैं सबके छोड़ के मारि चली देबै जाऊंगी। हमरा सबके जीवा देबही कि नहि जीवा देबही हैं कहलकै हुनकर माय भेजै छी हमरा सबके ई जीवा देबै कि नाटक नहि जीवा हेतै देबै घरमे बड़का नाटक फेर से हेतै ई चाहते छै सएह ककरो सुख चैन से नहि मैं रहऽ कुछ नहीं चाहती हूँ। से तऽ अहाँ अहाँ जे चाहै छी ने बुझलहुँ ने भगवान एहन ने तऽ दस घर सोतरोके नहि दिहत बुझलहुँ नाटक करै छलै नाटक करै छलै हम कहै छलियै चल भाइ बतिया जाइत हेतै भौजी औजी सब सब चक्कर आबैया सिर घूमैया ज्यादा अहीँटाके चक्कर आबैया करै छै देखी अहीँटाके मोन तऽ करै छै कि गला घोटि कऽ मारि दै सीधे हम बुझले मारी तो ना गला घुट के हँ तऽ मारियो देबो बुझले मारि देबो तोरा कोनो अच्छा काम नहि कऽ के एलिहे तू अच्छा आप यौ लोग तो जो कर रहे हो जबरदस्ती कहीं और शादी जब पता है कि मैं पेट से हूँ फिर भी आप लोग कह रहे बच्चा गिरा दो ये किया कर ई दो। कुकर्म कऽ के के एलियै? भाभी चाहै छै जे अपन बहिन के हाँ? नीक घर में मुझे उधर शादी नहीं करना है शादी काल पछतेबै जेना तऽ कना रहल छै ने हमरा सबके तेना तऽ हाँ तू जब काल होगा जब कनबे। देख लूंगी बुझले नहीं आऊंगी यहाँ दोबारा अगर यहाँ से एक बार चली गई तो देख हमरा घर पर ड्रामा नहीं कर बुझले झाँपि तोड़ कऽ बियाह करा रहल छियौ मुझे नहीं करना है तऽ की करबही खेबही हमरा मुझे उसी से शादी करना है तो आप उसी एकरा से शादी समझा करवा दही के दो। बुझली हमरा घर पर ड्रामा हमरा नहीं तऽ मोन होबक करैया चाही ठोट पकड़ के सीधा दाब के मारि हाँ तऽ दियै मारि दे एखन मारि बुझले दियै मारि दे एकरा। एकरा हाँ घर जाउ मार दे ओहिके बाद चलि जेबै जेल घर जाउ चलि जेबै चल जेल घर जाउ अखने लोक बुझले फेर ड्रामा कर जाउ घर बस अच्छा ने बाहर जे रहै छला तते देर तऽ तू हम डाँटि हम नहि सकै हम छी कतऽ जाइ छलियै संगे संगे जे बाहर रहै छलै तऽ हँ तऽ हम घरमे जाइ तऽ छलियै तू संगे संगे घरमे तऽ घुमै तू लेल रहल छी तऽ घरमे हम रहै छियै तऽ घरमे हम की कऽ देलियै रहै छियै तऽ तोरा छौहे ने कोनो अथी आ हमरा पर झाड़ै छौ जब हो गेल कोई काम है बाबा देखै छी सब अथी रखो रखो का हमरा माथा भौजी किया हँ यौ बजेलहुँ हँ काम यऽ अहाँ से कोन काम रहै घरमे खेनाइ बनेने मौज। छी कहलहुँ कनि खाए लिअ कनि खीर पूरी हँ, बनल छै सार सब बुझलहुँ हैं माय बाप इएह संस्कार दै छौ रे कथी कहै छी दोसर के घर में खेलऽ के हैं इज्जत उड़ाबऽ के अहाँके की यऽ हमरा ननैद साथे की चक्कर यऽ हाँ हम दुनू प्यार करै छी हाँ तऽ मतलब प्यार करै छी तऽ प्यार प्यार के के भूत भूत ने उखाड़ि सबटा देबो उतारि दे बुझलियै? बुझलहुँ कथी तू सब बोले छौ हम दुनू प्यार जेहने करै छी छोरी छै तेहने छौड़ा छै अहाँके ननदो हमरा से प्यार करे रे ओकरा तऽ नहि छै दिमाग तोरा पासमे तऽ दिमाग छलौ ने हैं तोहर माय बाप तऽ कहै छै हमर बेटाके बड़ दिमाग छै घर उएह चलबैया हैं फायदा उठाबै छै एगो हमरा बात अहाँ सबके कहू टोलमे रहि कऽ आ तकर बाद अहाँ सब नाक कान कटाबऽ चाहै छियै लोक सभक हँ एगो हमरे सबके नाक कान नहि कटतै अहूँके माय बापके नाक कान कटत ओ सब हम बुझलहुँ नहि ने? जानै छियै कलिए प्यार तऽ कलिए हँ हँ तऽ तऽ नहि प्यार जानै जे छै तऽ केलियै दुनूके तऽ लाश तखन गिरा किया देबो नहि तऽ लऽ हमहूँ नहि जानै छियै बुझले तहन तऽ लऽ जैतियै ने ओम्हरे से ओम्हरे ले जाके रहते तऽ ले गेले रहितियै टाइम होइए ना ए मुँह नहि लगाबी मुँह नहि कहै लगाबी छै, फेर बुझले? घरमे बोला मुँह के नहि अथी नहि लगाबी। करऽ। तऽ कथी पूजा करियौ तोरा घर पर आबि कऽ हैं हमरा घर पर एला तऽ पूजा करियौ तोरा हम तऽ कहै छियै एकरा माय अखन जे बापके तोरा बजाउ ठीक तोहर छै ओकरा ने बच्चा जे छै ओकरा पेटमे की करी अखन हैं ओकरा कहि दही गिरा देतै बच्चा बुझली कुछो नहि गिरेतै एकरा माय बापके बजाउ आबि कऽ जे छै ने नाटक नहि कर हेयौ हमरा रूप घर पर, सब बुझली? देखै छै एकरा माय बापके बजाउ ने जाउ ने कथी माय बापके हम बजेबै किया ने बजा किया ने बजा से कहू ने प्यार हम दुनू ज्यादा करै ने छियै चढ़ि कऽ नहि बाजू ठीक छै ने बुल से निकलल बुल से कहले घर में बैसे चल से गेल नहि घरमे बैसल घरमे से नहि बैसल मुझे बुल नहीं से जाना निकलि है। गेल आप लोग ऐसे क्यों कर रहे हो हाँ तऽ नहि एकर आरती करियै हँ बच्चा के गिरा देतै देख मैं हम- कुछ नहीं हम करने एकटा वाली लड़का हूँ। देख बच्चा नहि गिरेतै हमर दुनू के प्यार के निशानी है रे प्यार के निशान घुस निकाल देबो सीधे बुझले निकाल देबो प्यार के निशान इहो जी जियो जान से प्यार करे हमरा से जियो जान से प्यार के निशानी। गे, गिरा लेना गे, नहीं कर हैं? सकती मैं नहीं करने वाली हूँ तऽ मरि जो आ तू सब जे चाहे छै कि हम शादी करे करा देबै कोई अथी नहि कर सकू शादी एकरा अभी ती अच्छा ई ले तू की करै छी तू ही कर ने शादी ले ई तू की करै छी के करै छियै ने जखन एकरा सबके प्यारके निशानी नहि हेतै हटायल एकरा सबके हम घर करा दै छियै ठीक छै ने जनी अपना घर पर लऽ जेतै आ जहन मायो बाप देखतै जो एकर जे हमर लक्ष्मी बेटा आयल हेतै। हँ लऽ कऽ लक्ष्मी जो। पुतोहुके आउ दे ने तऽ ई कतऽ लऽ कऽ जेबही हँ